गामो घरमे तते थाल खिचिड़ भऽ जाइ छै ने, किछु समझमे नहि अबैत रहै छै। यौ डॉक्टर साहब, नमस्कार नमस्कार। अच्छा, अच्छा, नमस्कार। अहीं लगमे हम जाइ छलियै। हमरा लगमे? हँ, कथी कहै छै जे सुनू ने। हँ। एगो दवाइ लिखाबै लए जाइ छलियै अहाँ लगमे, बड़ दिनाइ भऽ गेल यऽ, की कहब, सौंसे देह हाथ भऽ गेल छै, धए कऽ नोचनी लगैए। ए, हमर कामे की छै? हम डॉक्टर आदमी खाली दवाइए लिखबै आ इलाजे करै छी हम। नहि कोनो बात छै। एगो पुर्जा लिख के दऽ ने दू हमरा। हम जे पुर्जा रस्ते पेरा जे लिख देबै तब तऽ हमर बहु बेटी भूखे रहि जेतै ने। आँय? हम नहि कहलियै जे जाइ छै, जाइ छलियै क्लिनिकेमे नहि देखलियै तऽ ओन्नसँ आबै छलै तऽ हम कहलियै ओन्ने जाइ छियै, डॉक्टर साहब भेट गेलै बड़ी तूकमे। गेले छलियै, एक आदमीके कनि पेशेंट रहै ने, ओकरे दवाइ दारू लिख देने छलियै। वएह हाल खबर बुझै खातिर। एना करऽ, रस्ता पेरा हम बात नहि करबऽ। हँ। हँ। क्लिनिकमे अभी अहाँ जे हेतै से हम चेक चाक कऽ के पूरा दवाइ लिख देबऽ। हेतै, चलू तऽ हम आबै छियै। नहि नहि नहि, आइ नहि भी अयबऽ, हम काल्हि आबिहऽ, कारण बेसी काम काज रहै छै, भीड़ भड़क्का बेसी रहै छै क्लिनिकमे। आब देखऽ, ई चारि गम्मामे असगरे हमरे टा घरमे क्लिनिक छै। नहि यौ डॉक्टर साहब, चलू ने, बड्ड नोचनी लगै छै कि परेशान छी हम दिनाइ से, आइ लिख दिअ हमरा के। बुझि गेलियै, एगो दवाइ लिखबै, एकदम सब किछु खत्म, जड़े से खत्म भऽ जेतै, लेकिन आइ नहि, काल्हि आबिहऽ, हेतै ने? हेतै नहि, चलू ने, आइए दऽ देब। नहि, हमरा आइ तऽ हम नहि सकबऽ, काल्हि आबिहऽ, जा। हेतै ल तऽ नहि जाउ। गजब खसुआ में खाली ओला बैठ कर डॉक्टर मात्रे बन सकू, दशा केहन करने है, सेंत के धरती से तऽ धऽ देबै, धऽ देबै। हाँ, सब दिन सेंत सेंत उसाइ, सब दिन के सर सफाई खाली हम कऽ देबै, कर तऽ कुछो शौके नहीं है। झूठे फूसे के दुनिया के आदमी के ठकी, गाँव के पूरा कोनो दिना जगह एहन फेला में पड़ल तब बुढ़वा के देखेते कथी कथी गाँव के आदमी सब। अखन तऽ हमरा बात तीत लगी ने। अपना आपके बड़का डॉक्टर पूछी, डॉक्टर बाबा कम से कम पढ़ल लिखल पढ़ी है तब ने डॉक्टर बनी है। कहिया डॉक्टरी पढ़ाइ पढ़लक नहि पढ़लक, हम घर वाला छै तक हमरा थाहे नहि कहिया पढ़ने नहि पढ़ने, आ बड़का डॉक्टर बुझे अपना के, जेना हमरा से बड़का डॉक्टर कोई हबे नहीं दुनिया में। कपड़ा उपड़ा सब ओतै छोड़ गेल, सब करते तऽ मौगी खाली नाम के एगो डॉक्टर मास्टर बनती, कते गर्दा लगेने है ये मौगा पेन, लेकिन छजैत रही ओकरा। एकरा जे हमहूँ पेन के जचियै कि हम लोग है माय बाप के कहे पढ़ाबऽ हो, हम डॉक्टर बनब, हम नर्स बनब, नहि पढ़ल के नहि लिखल के, आ झूठे के बियाह शादी कऽ कऽ पठा देलकै। हमर दावा आखिर नहि अयती, एक बार जचियै हम केहन लगी है, सोचऽ कनि मने पेन्हे लै छी, एकर चिकन लगी है तब मर्दा भारे भरि दिन कसने की। अरे वाह, ई लगैते जेना बुझाइ कि हमहूँ डॉक्टर बनि गेली, डॉक्टर वाला फील तऽ अभी अखन नहीं, कनी देर ओने बैठ के ट्राई। हाँ, आब नहीं लगी है। जा सुना ही कहाँ कुछो, झूठे का मतलब खराबे रखने है। डॉक्टर, डॉक्टर बुआ। के छियै? भीतरे आउ ना। कनिया, कनिया, बुआ कतऽ गेल? काकी, बैठू ना काकी। तोरा के संग घूमऽ गेलू अपने कोनो काम काकी? हाँ, जाँच जाँच करे के छनि। जचाइ के कथी, कोन कुछ होय से? हाँ। कथी काकी? मन खराब छलै, कनि कथी बौआ के जाँच दै लए। मन खराब काकी? तऽ हम छी के, हमहूँ जाँच कऽ देबै। अखन अहाँ बुते हैत कनिया जाँच करायल? बौआ रहती तऽ ने। अहीं कहू तऽ काकी, मास्टर के कनिया के तऽ मास्टर आइ तऽ उ नहि पढ़ल रहती पढ़ा दै है, डॉक्टर के कनिया के डॉक्टर आइ तऽ हमरो कुछो अभी तऽ नहि बैठल छियै डॉक्टर बनि के। अहाँ कहबै तऽ हम जाँच करि देबै की। ल कनिया, जाय दह। एहि कऽ ने काकी, बैठू ने काकी। कहू काकी, की सब होइया? भुजा तुजा खा लेले ने, से पेट भरे। अरे, पेट झैया काकी? आय तब तऽ अहाँके हमरा बुझा सुइए लगबऽ पड़तै आब। नहि, हमरा सुइया के बड डर होइए। ये काकी, केना बात करै छी? सुइया नहि लगेबै तऽ केना होतै से कहू तऽ? आ गोटी से कोनो ठीक होयवला नहि होबे अहाँके, से हम गोटी दऽ देबै, सुइया तऽ लगबऽ पड़तै। आइ सुइया जे नहि लगा देबै तऽ काल्हि भने अहाँके फेर बढ़ि सकैए नहि तऽ सुइया तऽ दिअ पड़तै। कहले काकी, सुइया लगा दै छियै, आइके बाद से भुजा भुजी नहि खायब। नहि खेबाइ दिन बड पेट दुखाइत रहै। केना खा लै छी? आइ जब बुझै छी नहि पची हम हमरा तऽ चिंता नहि करू काकी, एक एगो सुइया लगा देब ने, सब ठीक भऽ जायत। आनू काकी, बाय। नहि, कनिया, डर होइए सुइया। केना बात करै छी काकी? बूढ़ पुरान भऽ गेल, सुइया देख कऽ डर हो गेल। ओना नहि होतै काकी, ओना धिया पुता देखा केना करै छी से कहू तऽ काकी? नहि लगेबै तऽ कोनो होतै? बात बुझू ने। दुखाइ छै कनि। भऽ गेलै काकी, कनिके कनिके बाकी आब भऽ गेलै हे, भऽ गेलै काकी। अरे पकड़ो। हाँ, आब कहू काकी, आराम बुझाइ कि नहि? केना ने केना करै सुइया लेलियै से। धीरे धीरे ठीक होतै काकी। की आब हमरा बुझाइ है, मन दवा नहियो रहतै, हम दोकान चला लेबै। काकी, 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 कहाँ बोझी है ए काकी? है कि मजमाई ए काकी, बली काकी, के कथी करियै? या उठू ना काकी, अपना घर में जाके सुतब। ये काकी, के मागे कथी भऽ गेलै? के काकी, के मागे माय कथी भऽ गेलै? काकी आइ उठू ना काकी, के मागे माय उठू ने, कथी करू? बेकार झूठे के लोल सती कऽ लेली। भगवान, केनो के ठीक भऽ जाए, कुछो नहीं होए हो एकरा, हमरा बचा ले के बाद आब हम कोई काम के कान पकड़ै छी। काकी ये कोई होए, कथी करू? ये काकी, काकी। मंदाई। ए गोर लगै छी, सुनू ने, बतबै छी। कथी भेल छै? देखियौ ने काकी के, कथी ने कथी भऽ गेलै। कथी ने कथी भऽ गेल है? कुछो भेल छलै से? कथी भेलै? काकी के ने पेट झरै छलै 3-4 दिन से, तऽ आयल छलै दवाइ करबा तऽ हम नहि छलै तऽ सोचलियै हमही कऽ दै छी, तऽ सुइया भोगि देलहुँ अहाँ एगो काकी के। कहि लए एना केलियै, आब कथी हेतै? ये हमरा नहि थाह छलै, ठीक कऽ दूँ ये। है, हम कते ठीक कहती, हमरा तऽ अपनो नहि समझमे आबैए अहाँ कोन दवाइ देलियै। हे नहि उ वाला, हँ, आ उ वाला शीशी में के। ई वाला दवाइ कोन में काम लगे है से हम की जान गेलियै जे अहाँ दऽ देलियै। तऽ अहाँ रखने छी कथी? रखै छी तऽ खा तऽ से बात अहीं बुझबै हैं? आ ठेकानी हम लगाइ छी, ककरो तुक लागि जाइ छै तऽ ठीक भऽ जाइ। हमरा डर लगे, आब कथी करबै ये बाबू? तऽ डर लगे है काकी यार। ये आँय? आब की करबै? तऽ खतम यऽ। कि कौन बात बजै छियै? नाश कऽ देलियै अहाँ, बुझा गेलियै हमर क्लिनिक अहाँ बंद करेबै। हम जान के निकलियै अहाँके। चुप रहू। जानि के नहि केलियै। कते मुश्किल से ऋण कर्जा कऽ कऽ के हम केना केना के ई टेबुल टेबुल कीन के क्लिनिक खोलने छियै। तऽ हमरा के था काकी, हम सुइया भोगि देलियै। अहाँके देखैत रहै छै सुइया खाली भोगै, तऽ हम भोगि देलियै अपन। हे भगवान, हम तऽ सिखने छियै तऽ भोकै छलियै, जबरदस्ती हम केना भोकि देलियै कहू तऽ? आब ठीक नहि होतै काकी? आब केना ठीक हेतै? मरि गेलै। आब कहूँ जे लोक बुझि ले आ पुलिस केस करत तऽ जायब अहाँ जेल, हम तऽ नहि जायब। ये हम चल जेबै। ये केना बात करै छी? देखियौ ने, कुछ होय वाला तऽ कथी करियै आब हम? आँय, मरि गेलै ओ। हमरा तऽ आब बुझाइए कि करू, हम समझमे नहि आबै कथी करू नहि करू। ये अहाँ बते कुछ बजते, देखियौ ने। अस्थिर, हमरा सोचऽ दिअ। डर करू, कथी करू, कथी करू, कथी करू? हाँ। कथी? एगो बात छै, जाउ, एगो सुतरी वाला बोरा लऽ कऽ आउ, जाउ। बोरा? कथी करियौ बोरा? जो हो न, जल्दी जा। टाइम कम छै, बोरा लऽ कऽ आनु जल्दी जल्दी जल्दी। आफत कऽ देलकै एहि मुगियाके। हम कहै छलियै, ताहि दुआरे हम एक सेकेंड क्लिनिक के सुना नहि छोड़ि रहल छियै। हे भगवान, ई से की भऽ गेलै? आब एकरा केना के कोन साइड लगेबै, कतऽ जगह लगेबै? बोरा। बुझलियै? हे। कथी करबै एहिमे? मुँह बंद करे रहू, जतबे कहै छी ततबे। एकरा बोरा में धरू आ चुपचाप लगा के धार कता कतौ फेंक देबै। काकी में काकी तो झगड़ा। चुप न काकी बजी, मारब तैसे लपड़ ने हम। सब सबके तऽ तू नाच कऽ देला, काकी काकी करे जा। ले ले ले। गोरा पे देबै। ये डर लागे ये। एकरा तक तो मारि मारब ने अखनी हम जल्दी जल्दी हालू ने लिया गोर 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 पकड़ू गोर धरू हाँ गोर धरू आगे आगे करू, आगे डॉक्टर आगे साहब यौ डॉक्टर साहब बाहर आबू। करू। आए तऽ बंद कर दे पैक करू पैक करू गोरा जल्दी अबियै। काका ओ काका की बात कहू ने? कनिकरा मन खराब छलै जचाबै के छै। ए बौआ रो हमरा अपने अपने बड़ तबियत खराब हो आइ हम कुछो जाँच फाँच नहि कऽ सकबो जो आबिहे दोसर दिन। तुरन्ते भए जेतै जाँच कर। अरे तुरंत हेतै से बात तऽ हम बुझि गेलियै लेकिन हमरा अपने तबियत ठीक रहबाक चाही ने। आँय उल्टा पुल्टा जाँच भऽ जेतौ जो काल्हि आबिहे बौआ जो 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 जो। गोर लागै छौ हे काका गोर लागै छौ जाँच दे। हे रे पागल नहीं है तो हम कहलियो बात बुझ ना। काकी कही ना। अरे काकी डॉक्टरनी थोड़ी छियै। आँय अच्छा तू नहीं मानबही? नहीं। तो अच्छा है चलिए चल तुरंत हम तोरा चेक करके पठा दै छी या। या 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 जल्दी आ बुआ रो। कथी भेलो बैठ बच कथी भेलो कह। सर्दी लागल छै और कपारो दुखाबै छै। कपार दुखाइ छौ सर्दी लागल हौ। हमर काकी धान के बोरा के ले राखने छै क्लिनिक में। बौआ देखो ना काका के बड़ी थाम सकै छै जाय मिल जाय ला नहीं जाय। हाँ वएह हम कहली ताहि दुआरे कहलियौ ने हमरा फुर्सत नहीं छै जे मिल जाके धान कुटा लेबै चाउर नहीं छै कि साँझो के खाइबै जो ले ले तुरंत दवाई लिख दे चलि जाइ छी। तोरा हम लिख दै छियौ हे सर्दी लगल हौ। हाँ गरम पानि में दुई टाइम साँझ बिहान खा लिअ। एगो कफ सिरप दऽ देने छियौ एंटीबायोटिक सेहो छै सब तोरा भऽ जेतौ। ले जो बुआ जो जो हेतै ले जाइ छी जो। बाबा हम पुरानो रे सब कोई पकड़ तू तू तऽ कामे तेरा तेरा केने छले काम तेना तेरा केला ने तो जान के निकली मिस तू जान के लीला लगा के देला अब केना हेतै बो। हम केना बकबै पागल छियै? तो असगरे हम केना सकबै हैं? आब हम पाछा पाछा जाइ छी अहाँ बकू। अरे नहीं सकबै हम असगर बात बुझू ना। तो दुनू के मतलब पकड़बै। हाँ तो तू रुको रुको पहले तक खतिया रुको। कोई है ये? नो नो है लगा ही नहीं लो। हाँ पछाड़ से उठाओ उठाओ ना ना भारी गए है ये। बकू ना हूँ लू ना गुल्ली काकी चले जा कोई ताके लेकिन कते भारी है। बहू तेरी का पकड़ू ना रुको रुको खतिया छोड़ दो हम मरते मरते अखनी हम चप्पल से मुंह फोड़ देब। जल्दी ना जल्दी आओ आ ले लियो। रुको ना झटका के छोड़ दो जल्दी देखो ना। रुको ना गिरबो पर खाई धर फरा का। अबे अब कथी कहू हम सब अहाँ कारण से भेलै। बाप रे जान मिल गेल। ई पूरा थी कनी दाबू ता ताहि दुआरे कहै छै आदमीके कोनो काम करे से पहिले सोचि विचारि के करबाक चाही। अहाँके कथी बुझाइ छै मजाक भऽ रहल छै? अरे सुन कान पकड़ै छै कोई नहीं जाए उसमें भीड़ भाड़ के। कान की पकड़बै कहूँ जे आब जे लोक बुझि जेतै तऽ की हेतै? हैं ककरो तऽ पता लागि जेतै तब तऽ चलि जेबै सब दिन के लागि जेल पर सड़बै। ये कथी ला ओना बजै छी हमरा जीव हाथ दूरी ओना नहीं बाजू ना। तऽ हम की करू? हमरा बजला नहीं बजला से कुछ होतै? हैं कानून के बड़का हाथ छै। जे आदमी मरल कतौ लाश मिलै छै ने एते एते कुत्ता आबै छै ओकरा सुंघा के आदमी के गंध सुनते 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 कतौ आबि जाइ छै। आब की करबै? ये ओना नहीं बाजू ना हम गोर लगै छी अहाँके। हमर विचार छै अहाँ किछु दिन खातिर नैहरा चलि जाउ। हम अहाँके केलो छोड़ के? ओहो बात छै असगरे तऽ हम मरिए जायब। चल दुनू के भाई छी। न भागबै केना तब तोर संगे कहले जे पागल। ए तो कथी करबै? कुछो नहि करबै अस्थिर भऽ के रहू आ एना के रहू जेना हमरा सबके कुछ बुझले नहि छै कुछ पते नहि छै बुझलियै ने। एगो बात कहू? कथी? हम अहाँके गोर लगै छी भले अपना दुनू प्राणी कतबो झगड़ा भऽ जाय कतबो हमरा अहाँ मारि लेब जते मन तते लेकिन केकरो नहि बाजबियै। अहाँके पित्त नहि कंट्रोल होइत रहैए, पित्तमे अहाँ कते साल साल पुरनका बात सब उखाड़ैत रहै छी, ई बात कतौ नहि उखाड़बियै, गोर लगै छियै। हँ तऽ नहि उखाड़बै भऽ गेलै, लेकिन हम जेहे जे कहब सेहे सेहे करऽ पड़त, करबै ने? आइए तऽ अहाँ जे नहि होयवला बात सेहो कहब तऽ सेहो करि लेबै हम। तऽ सेहे कहबै कि धरखने हम कहब जे अहाँके जहर खा लिअ मरि जाउ। हँ, एगो बात याद राखू, हम जेहने जेहने कहब तेहने तेहने अहाँके करऽ पड़त। यदि नहि जे केलियै तऽ हम अपने से थाना जायब आ अपने से लिख के आ कहबै हमर घर बाड़ी मारलकै हौ आ पठा देब जे। ए ओना नहि बाजू नहि ये। हँ, हम हरेक चीज करबै, हरेक बात अहाँके मानबै। एतबे बढ़ो। हँ तऽ जाउ, गरम गरम चाय बना के लाउ, बुझलियै कि नहि? चाय अखन ये मार कोन गर्मी लोगी किचन रूम में, ये चाय अखन मार कोन गर्मी लोगी किचन रूम में। गर्मी तऽ हमरो बड़ गर्मी लागि रहल छै। ओ बात ककरो नहि कहलासँ जाके कहि दिअ, पुलिसके फोन करू। नहीं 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 बनबै छी चाय के, हम बनबै छी। काहे गर्मी नहीं गर्मी बनेबै ने? हम बना के लबै छी। जाउ। 2 मिनट में रहू। बुढ़िया मरे ले मरि गेलै, लेकिन एगो आइडिया दऽ कऽ गेलै। आब अपन काम काजमे लागऽ पड़तै।